नमस्कार। आइ अपने समक्षमे अपने सबक समक्षमे रखले छी आइ खासो खास विषय मकर संक्रांति के विषय के लऽ कऽ। बहुत आदमी के हमरा सबके जनसंपर्क में व्यक्ति सबके फोन आयला, सब कोई संपर्क कयला कि एहि बेर जे है से मकर संक्रांति 2 दिन होबऽ सकै छै कि शायद संभावना एहन लऽ कऽ बहुत आदमी सबके मन में शंका उपशंका के कारण आइ अपने सबके लेल खास करके कार्यक्रम रखले छी मकर संक्रांति विशेष, जकरा हम अहाँ एकटा खास तिलवा संक्रांति के नाम से भी जानल जाइ छै। हम अहाँके मिथिला के भाषा में खास करके मिथिलांचल में तिलवा संक्रांति ही कहि करके एकरा गंगा स्नान कहि करके भी एकरा हम अहाँ संबोधित करैत अछि। आइ अपने के 2078 साल माघ 1 गते तदनुसार 15 जनवरी 2022 ईस्वी सन रहल अछि। आइ दिन के हिसाब से शनिवार और ओहू में शनिवार के दिन मकर संक्रांति के विशेष पर्व पड़ला से एकर विशेष महत्व जानल जाइत अछि। धर्मशास्त्र अनुसार निर्णय सिंधु और धर्म सिंधु के अनुसार शनिवार के दिन यदि मकर संक्रांति पड़े तो ओकरा जे है अपने के विशेष रूप से लाभान्वित और पुण्य प्राप्ति के विशेष मानल जाइत अछि। धर्मशास्त्र अनुसार काल्हि पंचांग अनुसार पौष महीना के शुक्ल पक्ष त्रयोदशी तिथि 1:19:33 तक अपने के काल्हि त्रयोदशी तिथि छै। आइ त्रयोदशी तिथि छै। आइ सूर्योदय अपने के 6:55:44 पर हैत अपना सबके तथा सूर्यास्त 5:30:50 पर हैत। दिनमान के हिसाब से 10 घंटा 35 मिनट के आइ दिन हैत। नेपाल संवत 1142 तथा नक्षत्र मृगशीर्ष नक्षत्र रात के 11:39:54 तक रहता तथा करण कौलव करण अछि जे अपने के दिन में 12:08 तक रहता। योग ब्रह्म योग जे 2:48:18 तक रहता तथा ऐश्वर्य मकर राशि पर प्रवेश करता तथा चंद्रमा वृष राशि पर रात्रि 10:09 तक रहता थी। हमारा अहाँके खास आइ के विचार छै कि हमरा अहाँके मकर संक्रांति, जकरा हम अहाँ एकटा सामान्य भाषा में तिल संक्रांति के रूप से भी जानल जाइत अछि। सनातन से हमरा अहाँके धर्मशास्त्र अनुसार जे दिन सूर्य धनु राशि के छोड़ करके और मकर राशि पर प्रवेश करै छथिन ओहि दिन हमरा अहाँके तिल संक्रांति के रूप से मकर संक्रांति के नाम से तिलवा संक्रांति के नाम से हम अहाँ सर्वविदित और सर्व जगह जनै छी। खासो खास ई पर्व हमरा अहाँके जीवन में बहुत ही महत्वपूर्ण और जीवन के एकटा नया उत्थान और उन्नति के लेल खास मानल जाइ छै। तिलवा संक्रांति मकर संक्रांति जे दिन सूर्य मकर राशि में प्रवेश करै छथिन, धनु राशि के छोड़ करके मकर राशि में प्रवेश करै छथिन, ओहि दिन खास करके तिल संक्रांति के रूप से एकरा जानल जाइ छै। एहिमे तिल के विशेष महत्व छै और भगवान नारायण के विशेष रूप से महत्व छै। भगवान सूर्य के मकर राशि में प्रवेश कयलासँ मकर राशि और कुंभ राशि के स्वामी शनि अछि और शनि के पिता भगवान सूर्य छथिन, जाहिके कारण से पिता अपना पुत्र के राशि में प्रवेश कयलासँ आइ अपने के गंगा स्नान करऽ के, तीर्थ यात्रा करऽ के, दान पुण्य करऽ के, खास करके तिल और गुड़ दान करे के विशेष महत्व छै। आइ के दिन लोग ब्राह्मण इत्यादि के अन्न पानी स्वर्ण चांदी गौ दान तांबा अनेक प्रकार के वस्तु वस्त्र इत्यादि सबके दान करबाक चाही। बहुत सारा लोग आइ के दिन में अपने के सर्वविदित छै कि आइ के दिन जे पुण्य कर्म, आइ के दिन जे पूजा, आइ के दिन जे दान कयल जाइत अछि ओ जन्म जन्मांतर तक हमरा अहाँके प्राप्ति होइत अछि और जन्म जन्मांतर तक ओकर पुण्य कभी छीन नहि होइत अछि। जाहिके लागि हमरा अहाँके मकर संक्रांति के दिन दान पुण्य कयलासँ सबसे पहिले हम अहाँ अपना कुल देवता के भी अर्पण करै छी। तिल इत्यादि चढ़ाना, आइ कुल देवता के हम अहाँ नीपै छी जलसँ, उनका फूल इत्यादि चढ़ाना, उनका दीप अगरबत्ती जला कऽ उनका ई तिलवा लाई गुड़ इत्यादि सब हम अहाँ अर्पण करै छी। ओकर खास मकसद छै कि धनु राशि पर सूर्य के गमन भेलासँ खरमास आगमन होइत अछि और जब सूर्य अपने के धनु राशि छोड़ी छथिन, मकर राशि पर प्रवेश करै छथिन, तो खरमास समाप्ति भऽ कऽ शुभ और पुण्य उत्तरायण सूर्य के उदय होइत अछि। उत्तरायण सूर्य के अर्थ छै उत्तरात्रोहिण्य भास्कर सदवस्थितम, यानी भास्कर सूर्य जब उत्तरायण होइ छथिन तो हमर अहाँके शुभ कार्य, पूजा पाठ, मांगलिक कृत्य, विवाह शादी, गृह प्रवेश, उपनयन, जनेऊ, अनेक प्रकार के शुभ कार्य के समय सब उदय होइ छै। और पंचांग अनुसार हमरा अहाँके लेल शुभ कार्य करऽ के लागि समय सब शुरुआत प्रारंभ भऽ जाइ छै, जाहिके कारण से मकर संक्रांति के एकटा खास रूप से भी लोग मानैत अछि, मानै छथिन। तेसर नंबर बात कि मकर संक्रांति के दिन से शुभारंभ भेला कारण आइ के दिन लोग पुनीत बड़ जेठ से सबसे आशीर्वाद भी लै छथिन और आइ के दिन पुण्य कर्म से शुरुआत करै छथिन। आइ के दिन में खासो खास मकर संक्रांति के दिन गौदान कयलासँ, तिल के दान कयलासँ, वस्त्र दान कयलासँ, अनेक प्रकार के वस्तु धन धान्य इत्यादि दान कयलासँ जन्म जन्मांतर तक हमरा अहाँके ओकर सुख प्राप्ति होइ छै। अब एहि पर विषय पर चर्चा करी। विषय में तो ज्योतिष शास्त्र अनुसार हमरा अहाँके मकर संक्रांति भगवान सूर्य के दक्षिणायन से उत्तरायण आव के नाम भी कहल जाइ छै। और ई उत्तरायण सूर्य के प्रभाव हमरा अहाँ के जीवन में सभी राशि पर भी ज्योतिष शास्त्र अनुसार सभी राशि पर भी ओकर प्रभाव देखल जाइत अछि। जेना अपने के हरेक राशि पर एहि मकर राशि के प्रभाव, मकर राशि पर सूर्य के गेलासँ आइ के दिन में कौन कौन राशि पर की की प्रभाव पड़त, एहि संपूर्ण राशि के विवेचन हम अपने के सामने में करऽ जा रहल छी। जेना मेष राशि के लेल पद में उन्नति के संभावना छै, तेनाहिते सरकारी नौकरी के लाभ प्राप्ति के भी योग देख रहल छी। धन के आगमन और प्रतिष्ठित व्यक्ति सबसे संपर्क होनाइ, मित्र के योग होनाइ और चारों तरफ अपने के विकास हो सकैए। विद्युत से संबंधित इलेक्ट्रॉनिक संबंधी सामान अपने के खरीदा के भी योग देख रहल छी। एहि प्रकार से अपने के ओम घृणि सूर्याय नमः एहि मंत्र के जाप करक चाही, गुड़ और गेहूं के दान करक चाही, मिठ्ठा और गुड़ के दान करक चाही और भगवान सूर्य के भगवान के अर्घ्य देवक चाही। ओम घृणि सूर्याय नमः इत्यादि मंत्र से भगवान सूर्य के 3 बार अर्घ्य देवक चाही, जैसे परिवार में सुख शांति और समृद्धि व्याप्त रहत। एहि प्रकार से वृष राशि के आय के दिन के मकर संक्रांति के की प्रभाव पड़त वृष राशि वाला व्यक्ति के शुरुआत कर रहल छी। वृष राशि वाला व्यक्ति के लागी सुख और साधन बढ़ता, जीवन में मकान और वाहन से संबंधित आइ अपने के क्रय विक्रय करे के उचित समय छै। धन इत्यादि आगमन है, मकान और कोई वाहन से संबंधित अपने के काम बन सकिय। अपने के लिए दूध दही और सफेद वस्तु चावल चीनी इत्यादि के दान करबाक चाही। मिथ्या आरोप झूठ मूठ के वाद विवाद से बचबाक चाही, झूठ मूठ के अत्यधिक व्यय कर से बचक चाही, खर्च कर से बचक चाही और सामान्य प्रशासन से संबंधित चिंता हो सकैया, ताहि के लेल थोड़ा सा सोना के दान अपने के करबाक चाही। मिथुन राशि, मिथुन राशि पर आई मकर संक्रांति के की प्रभाव पड़त से अपने के बतावल जा रहल छी। मिथुन राशि परिवार के सदस्य में वृद्धि है और संतान इत्यादि प्राप्ति के भी योग देख रहल छी। हरा साग सब्जी, मूंग के दाल, हरा फल, मिठाई इत्यादि दान करक चाही। अपने कोनो भी इलेक्ट्रॉनिक सामान किन सकै छी, कंप्यूटर, मोबाइल इत्यादि इत्यादि ल सकै छी, एहन संभावना देख रहल छी। शरीर में सामान्य ज्वर बुखार इत्यादि आब सकै, अपने के सामान्य पीड़ा हो सकैया। साथ साथ मानहानि के भी संभावना देख रहल छी। ताहि लेल मिथुन राशि वाला व्यक्ति के लेल खास करके अपवाद से बचबाक चाही और कोई भी बात बोले से पहले कनि चिंतन करक चाही। पत्नी के अपने के परिवार के कनि पीड़ा हो सकैया और सूर्य के गोचर भेला के कारण गुड़ यानी मिठा और हलवा इत्यादि जे है अपने के दान करबाक चाही। खिचड़ी वगैरह गरीब के खियावक चाही। एहि प्रकार से मिथुन राशि वाला व्यक्ति के लेल आइ के दिन शुभ और समृद्धिवान रहत। कर्क राशि। कर्क राशि वाला व्यक्ति के लागि सामान्य माथा से संबंधित पीड़ा हो सकैया, पेट से संबंधित समस्या आव सकैया तथा धन के संबंधित में अपने के कनी विचार करके काम करक चाही। धन इत्यादि के क्षति हो सकैया तथा शत्रु से भी अपने के पीड़ा हो सकैया, झगड़ा इत्यादि हो सकैया। तै कारण से सूर्य के अर्घ देव के लागी जल में तिल और लाल चंदन इत्यादि रख करके भगवान सूर्य के ओम घृणित सूर्याय नमः इत्यादि मंत्र से जप करवाक चाही तथा चावल के दान करवाक चाही। सफेद वस्तु चावल, चीनी, दही, दूध इत्यादि के अपने के दान करवाक बढ़िया रहा। कर्क राशि वाला व्यक्ति के लागी आय के दिन शुभ और समृद्धिवान रहा। सिंह राशि। सिंह राशि के लिए खास करके सरकारी जे जॉब में छथिन, जे सरकारी कामकाज से जुड़ल छथिन, उनका लागी आय के दिन बड़ा ही सुंदर और लाभान्वित रहत। सोना के आभूषण या गोल्ड, कोई भी सोना के आभूषण या सोना इत्यादि खरीद के अपने के योग देख रहल छी, आइ खरीदबाक चाही। धन वृद्धि इत्यादि के लेल बढ़िया समय छै। शत्रु इत्यादि पर विजय प्राप्ति हैत, समस्त कार्य सिद्धि हैत। जे पहले से कुछ समस्या छै शरीर में, ओहि शरीर के समस्या समाधान हैत। अपने थोड़ा बहुत कपड़ा के खरीदारी भी कर सकै छी आइ के दिन। एहि प्रकार से गेहूं या बेकरी से संबंधित सामान आइ के दिन अपने के दान करबाक चाही। गहूम इत्यादि के दान करबाक चाही। अन्न में सिंह राशि वाला व्यक्ति के लेल खास करके भगवान सूर्य के उपासना करबाक चाही। ओम जपाकुसुम संकासम काश्यपेयम महादतिम तमोरिम सर्व पापघ्नम तम सूर्यम प्रणमाम्यहम। एहि प्रकार से भगवान सूर्य के उपासना सिंह राशि वाला व्यक्ति के लिए खास करके लाभान्वित रहत। कन्या राशि। कन्या राशि जिनका अपने के आई ऋण वगैरह के भार के कारण कनी अपने परेशानी में हो सकी छी। ऋण के कारण कनी परेशानी अपने के प्राप्त हो सकी है। अपने जरूरतमंद व्यक्ति के भेंट में कोई भी लोहा के सामान अपने दान करवाक चाही। कन्या राशि वाला व्यक्ति के लागी सूर्य के कारण कनी संतान से संबंधित चिंतित अपने हो सकी छी। यात्रा में कनी सावधानी बरतक चाही। यात्रा के कारण कनी चोट पटक लाग सकैया। सामान्य वाद विवाद से बचबाक चाही और मति भ्रम नहीं होबक चाही। केकरो शंका उपशंका में कोनो कामकाज नहीं करी अपने। और जल में तिल डाल करके नहावक चाही, नहाए के चाही और गाय के भोजन इत्यादि करवाओ। 7 प्रकार के अनाज पिसवा करके अपने गाय के भोजन कराव सकी छी, चारा इत्यादि देव सकी छी। गाय के सेवा अपने के लागी विशेष रूप से लाभकारी सिद्ध हैत। सामान वगैरह में कोई भी लोहा के सामान अपने आई गरीब इत्यादि के दान कर सके छी, तै के लागी अपने के लेल विशेष रूप से बढ़िया है। कन्या राशि वाला व्यक्ति के लागी आय कर खास करके आय के दिन अपने के उनका लागी विशेष रूप से बढ़िया और सिद्धि प्राप्ति के योग देख रहल छी। तुला राशि। तुला राशि वाला व्यक्ति के लागे आय की तरफ आय सब तरफ से अपने के मान सम्मान में वृद्धि, धन धान्य में वृद्धि, सुख संतान में वृद्धि और सब प्रकार के अनुकूल रहत। अपने के शरीर में तिल के कनी उपटन लगावक चाही, तिल पीस करके थोड़ा सा शरीर में कहीं लगावक चाही। चांदी इत्यादि खरीद के लेल आइ बढ़िया समय छै। आइ अपने के चांदी खरीद करके दराज में या सेफ में कहीं पर भी रहल जतै, ओहिसे अपने के आर्थिक रूप से वृद्धि रहत और एहि साल अपने के खासो खास आर्थिक रूप से मनोकामना सिद्ध हैत। जमीन जायदाद से संबंधित अपने के जे भी समस्या छै वो अपने के समाधान हैत। नया शुभ समाचार भी प्राप्ति हैत। घरेलू झगड़ा से संबंधित कनी परेशानी अपने के आवश्यक है। पारिवारिक वाद विवाद के संबंधित परेशानी कनी आवश्यक है। शरीर में कनी वीकनेस अपने के प्राप्ति हो सकैया। खिचड़ी और खीर के दान करवाक चाही तथा अपनहु रात्रि के समय भोजन में खिचड़ी खाना अपने के लागी बढ़िया सिद्ध रहत। तुला राशि वाला व्यक्ति के लागी खास करके चांदी लेनाई और आई मकर संक्रांति के दिन खिचड़ी इत्यादि भोजन करनाइ, खीर या खिचड़ी अपने के दान भी करक चाही, गरीब के भोजन भी करावक चाही और अपने भी भोजन कर सकै छी। वृश्चिक राशि वाला व्यक्ति के लागी आई रुकल काम अपने के सब संपन्न है। आई मकर राशि पर सूर्य के आगमन भेला से वृश्चिक राशि वाला व्यक्ति के लागी कोर्ट कचहरी इत्यादि में जो अपने के वाद विवाद छल उहो में अपने के विजय प्राप्ति है। शत्रु अपने के साथ झुक करके खड़ा रहता। अनेक प्रकार के मेवा मिष्टान्न इत्यादि के अपने के प्राप्ति है और रोग से मुक्ति है। कोई प्रकार के शरीर में समस्या है ओहि के लिए भी आई अपने के शुभ समाचार प्राप्ति है। राज्य पक्ष में मजबूत मान सम्मान प्रतिष्ठा इत्यादि अपने के प्राप्ति है और सुंदर सुंदर मेवा मिष्टान्न अपने के दान भी करवाक चाही, खियावक भी चाही और अपने भी भोजन करक चाही। पुत्र और मित्र से अपने के बढ़िया सहयोग प्राप्ति है। समाज में मान सम्मान प्रतिष्ठा अपने के वृद्धि है और जल में गुड़ डाल करके, लाल चंदन डाल के, लाल फूल डाल के भगवान सूर्य के अर्घ अर्पित करक चाही। ओम घृणि सूर्याय नमः इत्यादि मंत्र से या फिर ओम जपा कुसुम संकासम काश्यपेयम महादित्यम तमोरिम तम सूर्यम प्रणमाम्यहम एहि मंत्र से भगवान सूर्य के 3 बार अर्घ भी देवाक चाही। एहि प्रकार से वृश्चिक राशि वाला व्यक्ति के लागी आय के दिन निक है, बढ़िया है। धनुराशि, धनुराशि वाला व्यक्ति के लागी शिक्षा से संबंधित आय अपने के पदोन्नति, कंपटीशन में विजय प्राप्ति तथा अनेक प्रकार के क्षेत्र में शिक्षा से जुड़ल क्षेत्र में अपने के आय अच्छा मान सम्मान प्रतिष्ठा प्राप्ति है। सोना के सिक्का या सोना की कोई भी मूर्ति सामर्थ्य अनुसार खरीद करके पूजा के स्थान पर आय स्थापित कला से आई साल भर अपने के धन धान्य से वृद्धि है और घर में सुख शांति रहत। खिचड़ी स्वयं बना करके, अपने हाथ से खिचड़ी बना करके 9टा मजदूर के या 9टा गरीब कोई भिखारी के भोजन करावक चाही। सिर, नेत्र यानी माथा, आंख इत्यादि से संबंधित सामान्य पीड़ा अपने को हो सकैया और थोड़ा सा खराब व्यक्ति के साथ अपने के संपर्क भी हो सकैया। गलत व्यक्ति के साथ मित्रता भ गेला से अपने के कनिक जो है टेंशन हो सके, कनिक पीड़ा हो सकैया। चना के दाल की इत्यादि के व्यापार करक चाही, चना के दाल की इत्यादि के अपने के दान करवाक चाही और व्यापार में सामान्य रूप से उतार चढ़ाव की स्थिति बनल रहत। संबंधी सब अपने साथ वैमनस्य कर सकैया। अपने भगवान पर विश्वास रख करके भगवान के साथ, भगवान के आश्रय में रही अपने के सब दिन कल्याण रहत, बढ़िया। मकर राशि, मकर राशि वाला व्यक्ति के लिए खास करके सामान्य मान सम्मान में, पद प्रतिष्ठा में कमी हो सकी है। आय के दिन अपने के कोई काम बनित बनित बिगड़ा के संभावना विशेष है। मित्र के साथ सामान्य मनमुटाव हो सकी है। स्वास्थ्य के स्थिति सामान्य उतार चढ़ाव के साथ साथ आई अपने के कनिक दुविधा में पड़ सकी छी। विशेष रूप से यात्रा कर काल में सावधानी बरती। गरीब में 1.25 किलो चावल, 1.25 किलो काला उड़द के दाल इत्यादि दोनों सामान दान करवाक चाही। तांबा के बर्तन धर्म स्थान पर दान करक चाही। तांबा के कोई भी बर्तन आई अपने के दान करवाक चाही। एहि प्रकार से मकर राशि वाला व्यक्ति के लागी सामान्य रूप से 1.25 किलो चावल, 1.25 किलो काला उड़द के दाल, काला उड़द और तांबा के बर्तन दान करक चाही। मकर राशि वाला व्यक्ति के लागी आय के लिए सामान रहत। कुंभ राशि, कुंभ राशि वाला व्यक्ति के लागी सामान्य आंख से संबंधित सामान्य पीड़ा हो सकी, आंख से संबंधित आमदनी से अधिक व्यय हो सकी, जाहि के कारण से कनी अपने के चिंता हो स्वाभाविक बात है। पद प्रतिष्ठा में कनी कमी हो सकी। विशेष करके शुभ कार्य में देखल जाए तो विदेश यात्रा के लागी यदि अपने रुकल छी या वैदेशिक यात्रा अपने के हो सकी। सूर्य अपने के गोचर के कारण जे अपने के स्वास्थ्य से पीड़ित छथिन उनका लेल आइ शुभ समाचार प्राप्ति है और काला सफेद कंबल या गर्म वस्त्र जो है अपने के ओढ़ना चादर इत्यादि गरीबों में बाँटक चाही, देवक चाही। आइ के दिन जे अपने दान पुण्य कयल जेतै जन्म जन्मांतर तक ओकर पुण्य फल हमरा अहाँके प्राप्ति होइत अछि। एहि प्रकार से कुंभ राशि वाला व्यक्ति के लागी आइ के दिन सामान्य छै। भगवत भक्ति के कृपा से भगवान के भक्ति कयला से बड़ा से बड़ा संकट, बड़ा से बड़ा कष्ट निवारण होइत अछि। कुंभ राशि वाला व्यक्ति के लागि खास करके भगवान सूर्य के अर्घ्य देनाइ और एहि प्रकार से दान पुण्य करनाइ अपने के लागि लाभान्वित सिद्ध हैत। मीन राशि, सूर्य के प्रभाव के कारण अपने के आई धन लाभ के योग देख रहल छी। नया पद, नया प्रतिष्ठा इत्यादि प्राप्त हो सकैया। मांगलिक कृत्य, घर में कोई यदि मंगल कर्म होबे वाला छै तो ओकरो अपने के समय आबि गेल छै, अपने के तुरंत यही मांगलिक कृत्य भी हैत। कोई प्रशासनिक बड़ा व्यक्ति के साथ द्वारा अपने के सहयोग भी प्राप्ति हैत। तरक्की और धन प्राप्ति के योग देख रहल छी। कोई नया वाहन इत्यादि लेबऽ के विचार अपने कैले छी, निश्चित रूप से अपने के काम सफल हैत। अपने कोई प्रॉपर्टी के, कोई नया जगह संबंधित, जड़ जमीन से संबंधित बयाना इत्यादि कर सकै छी, तेहनो संभावना छै। दीर्घकालीन निवेश के लागि, इन्वेस्टमेंट के लागि अपने के लेल आइ के दिन बड़ा ही सुंदर छै। तिल के लड्डू या बेसन से बनल सामान आइ अपने के दान करक चाही। और खास करके मीन राशि वाला व्यक्ति के लागि आइ मकर संक्रांति के दिन तिल के दान कयला से और बेसन से बनल चीज के दान कयला से विशेष रूप से धन लाभ के प्राप्ति योग देख रहल छी। सभी ये अपने के आई अपने सबके सामने में रखली। मकर संक्रांति में समस्त राशि सबके कई प्रकार से स्थिति रहत और आइ के दिन अपने सबके केना रखक चाही, केना करक चाही, कई प्रकार से दान पुण्य करक चाही, एहि के बारे में अपने सबके जानकारी देलहुँ। भगवान की कृपा से अपने सबके जीवन में सब प्रकार के पारिवारिक सुख शांति समृद्धि व्याप्त रहे। भगवान सूर्य से हम प्रार्थना करै छी कि हमारा यहाँ समस्त व्यक्ति के, एहि राष्ट्र के, एहि देश के समस्त वासी के और समस्त प्रजा के सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः, यानी सब कोई सुखी रही, सब कोई शांति रही, सब कोई समृद्धवान होई, सब कोई उदय करे और सब कोई सुख संतान समृद्धि से प्राप्ति रही, सब कोई बढ़िया रहे। अहन शुभकामना के साथ है, अहन शुभकामना के साथ है, अहन शुभकामना के साथ है।